ढोरबा घर में। आइ ढोरबा के घर में नहीं, आइ ढोरबा के सासुर में हम छी। आइ ढोरबा के सासुर में देख लियो ललिया के घर ढोरबा के मछली तरा रहले हन, बुझलियै? इम्हर आटा सना रहले हन। एक तरफ मछली और एक तरफ रोटी के जे छै यानी सोहारी के दुनू के तैयारी चल रहले हन। तब श्रोता बंधु बड़ा आश्चर्य लागैत हैत कि आइ ढोरबा ककरो कहबै ना सब के ढोरबा जे छै दुनू बहिनोइ से काज करबाबै। ढोरबा जे छै से आटा सनि रहले हन। बड़ा आश्चर्य होइत हैत कि एहि मर्दाबा भऽ कऽ किया खाना बना रहले हन। यौ सरकार, ई बड़ा जे छै से दुर्लभ कहानी हिनकर सबके छै। यौ श्रोता बंधु, ई जे छै से ई हिनकर साली भेलखिन और ई साली जी के ई दुनू अनमोल जीजाजी भेले, एगो बड़का एगो छोटका। छोटका बेचारा छटकल या बड़का फसल है। दुनू के ड्यूटी भेलै हन कि एगो आटा सनतै एगो रोटी बनेतै आ साइर मछली बनेतै। ललिया के बहिनोइ ना खाना बनाबै छै। तऽ ई जे छै से दुनू जीजाजी फँसि चुकल छै साली के चक्कर में। आइ सासुर में बेचारा के मन भेलन कि मछली आ रोटी खाई। साइर कहलकन जे दुनू के हम काज करबेब, दुनू खटब तऽ मछली खुआब, नहीं तऽ घर भेज देब। आब दुनू बेचारा जे छै फसल छै आ दुनू हौआ देखियौ दुनू जीजा जे छै से दुनू रोटी यानी सोहारी बना रहल छै आ जी उम्हर साली जे छै से मछली के एकदम तैयारी कऽ रहल छथिन। मिथिला के बुझियौ कि हम पहिला मेहमान छी जे ससुरारि में आके आटा सनै छी, बुझली? साली के हेल्प कर रहल छै अपना सब सारू भाई। आइ एना हेल्प होतै यो मेहमान के आदर मान सत्कार होय के चाही। छोटका इम्हर आउ ना के नाच लगाउ ने ये। आया आछी दूध की मामले हमरा आटा सनवा रहली हन। आँच लगाउ छै ना माछ जे जाइए। आयो सरकार, अहाँ के तऽ पेड़ के छोड़ देलक ये साइर। अहाँ सब माछ अथी मतलब आँचो लगबाबै छै। छोलनी लके आबू ना। छोलनी कतऽ छूट गेलै से छोलनी लके आबू जल्दी। बुझियो यानी कि माछो बनबाबै कतऽ आयो छोलनी तऽ झाँझेला ना। जीजाजी अहाँ सब अहिना जे हमरा कऽ कऽ के दितियै खाय ला। देखियौ भैया, हम बियाह नहीं करतियै। अहीं दुनू के ना आधा से आए बुझती। जे बुझू आब हमरा सबके नौरी दाय बुझू, दाय मजूरनी बुझू। नौरी दाय कैला हम बुझबियौ, नीक जगह से दियौ। बुझियौ अयो ढोराई बाबू जी जी, अहाँ के तऽ एकदम जे छै से आइ फँसि चुकल छी सासुर में। जबरदस्ती फंसा देलक हन। अकेले अकेले खाइयो दुनू साढ़ू मिल कऽ माछ। आ श्रोता बंधु सब देख रहल छथिन, दर्शक बंधु सब सब कंप्लेन करता तब लैत रहब। देखा दियौ सबके छातियो पहिले खा लेथिन तऽ ठीक छै या ना तऽ बाद में कांटे घुसबे। बुझियौ कांटे घुसबे तऽ किया कि हमर सब गोटे के ने भाई के दऽ रहल छी। किया कि हमर दू गो दलित राहा बहिनोइ जीजाजी आयल छ तऽ बच्चा तने ने खबै। श्रोता बंधु देख रहल छी अहाँ सब अखन ढोरबा ललिया मंगला के ब्लॉगिंग वीडियो। जी ब्लॉगिंग वीडियो बनि रहल है कि कोना कोना ढोरबा के सासुर में माछ आ सोहारी के जे छै से इम्हर भोज होय वाला छै, पार्टी मनऽ वाला छै। दुनू सारू दुनू दिस बैसल छै, बीच में साली जे छै मछली के जे छै से तैयारी कर रहल छथिन। छथिन कते जोर लगा के देखियौ ना। देखियौ ओतबे जोर लगाने रहथिन बहिन के, इनका बउआ भेलै त डार पकड़ब में। हाय पागल छी अहाँ ये। आइए डार धेलियै कि फट से दिया बुदा भ गेल आगे बहिन। ये बात किया यहाँ बजै छी? बुझियौ ब्लॉगिंग वीडियो। हिनका बहिन के त रिक्शे पर हो गेलै। यो सारू भाई, ये दू दू गो सारू भाई छी, एकटा साली दुनू आदमी के चपने है। आय आइए ई नै बुझै है कि एकर जे होतै त हमही सब डाँर धोय ला एबै। हां सानी रह डाँर धरब, यहाँ से हम डाँर धरबा आदमी कहै छै दुनू। आ कहिया में जीजा जीजा आया रिक्शा पर धिया पुता भेल त धिया पुता रिक्शे वाला देखी होय। यो सारू भाई, अहाँ तऽ कुछ बोलबे नहि करै छी, आटा साने में लागल छी। तली की कहै छी सरकार? मांगे जीजाजी उड़तै नहीं हो हिसाब से उल्टाब। फूटा या किया ये भूत भूत मारै है? भूत भूत मारे। अरे अथी पर करची पर बन रहले ना, करची फट फट है। हां ओ जीजाजी इधर से हम रखै छी, यहाँ जाउ तो ओने से उल्टा। बहिनोई के होय दियो ना कारा से भेलै कहां। लियो लियो आब साली अहाँ के पस्त भ गेला जीजा के बीच में। आराम फरमाबै। आब जे छै से आब कहै छै कि जीजाजी अहीं उल्टैयो। एना करू दुनू सारू भाई मिल के जाइयो उल्टा दियो। हम चीट कर देलियै त आब दुनू बहिनोई हमर जीजाजी मिल के फट कर देत। दरबा बाबू बाजार कम दाबि दे जब दुनू फुलौना आवाज भ जाए। की सारू भाई धेली लेकिन धेली धेली आइए हमर दुनू फुलौने बाजा हां फोड़ दे त हमर साइकिल लेके रहत। बेचारा की करतै कपार फिटतै। हां कपार फिटतै उ कपार फिटतै। एहन जुलुम नहीं करब। बाजा बचा के के जे मन से फोड़ देब। हां जानै छी बाजा पानि दै छियै। बाजा के बैलून के बढ़ावे में खाद पानि लगै छै। अहाँ के बुझले नहीं है। स्पीकर हम फोड़ देब हम दुनू आदमी मिल के। हां हां अच्छा 15 इंची वाला स्पीकर। 15 इंची वाला अहीं के बहन के 25 इंची वाला है। देख लियो कते सोहर समदाउन सासुर में चलि रहल छै। यानी मतलब साली जी जे छथिन हिनकर ढोरबा बाबू को चपने छथिन। आइ आइ बेचारा फांस में फसल छै। आइयो हमरा बेइज्जती भ रहल है। कोई सोहर समदाउन चलै है ई त सासुर के सोहरे समदाउन एकरा कहल जाय यो सरकार। बुझियो एहि अवस्था में अहाँ के व्यवस्था खराब केने छै त अकेला साली आ दू दू साली हमरा गारि पड़ै। अहाँ कहै छी सोहरा समदाउन भ रहल है। सासुर के के चपेला चाहै छी। सोहरे आ समदाउन ने कहल जाय छै सरकार। जीजा जे होय छै साली के लेल उ जूते चप्पल होय छै। देखियो देखियो सारू केन बात बाजि रहल है। आब अहाँ अरे लट छिलकी साली है। इज्जत से हम अहाँ के पतावा कह दी जूत मोजा कह दी जूता कह दी बात अलग है लेकिन जूते और मोजा के अहाँ के पोजीशन दत ससुराल में। अरे जे कहू अहाँ यौ सारू भाई गलती अपने सबके है बुझलियै। जल्दी से एकरा से खोद दियो जल्दी विदागरी क दियो। सही बात कहलियै यो हमरा सबके देखल तरह जाइत होतै त ये अखनी बहिन के छोड़ा हम लपक लिए। लेकिन अपना सबके रजिस्ट्री त दोसरा भ गेलै नै त ताहि दुआरे हम सब नहि अथी मारि सकै छियै। रजिस्ट्री हमरा अपने के वाला करे वाला आयत कतौ से के से रे हमरो सबसे घटिया भेटत अहाँके। जा दियो सामान रहतै ना हमर रखवारी करतै ना हमरा संपत्ति के भ गेलै। के जीजाजी सामान एगो बात पता है सारू भाई जे ज्यादा घमंडी करे न ओकरे से खराब मिले। सही बात कह। ए खराब भेटै त ओकरा की करबै नंगे खा के पाउडर बोल देबै सौंसे देह में गोर भ जतै। के जीजाजी बताइ छी अहाँ ई जीजाजी कते गोर छथिन ते ने अहाँ के हमर दीदी पाउडर न मललकै। आइए तो गोरका किया यहाँ प्रशंसा के लिए श्यामला किया रे प्रशंसा कर रहली है। श्यामला लोग खराब है इहो कारी रहती लेकिन हमर दीदी जे पाउडर मल देलकै चूना तैया से आ के त भोर बहिन नहीं मल सकैया त अहाँ के बहिने के कहबा के एक दिन नया मालिश करवा दै छी। अब की करबै साली जी। हां जे मछली बनबै छै अपने अपने तो स्रोतो बंधु के कहियो न कुछ सब देख रहल टक लगा के ना आबू ना अखन जे सॉरी गलती से मिस्टेक हो जाता है जीजा जी सब में लगल है ना अभी इसलिए। श्रोता बंधु सब देख रहल है बांट दियो पहिने अहीं सब खायब तकरा बाद जे कांट कुछ बचतै त हमर जीजा जी देखलिए श्रोता बंधु केना मतलब कि ढोरबा के सासुर में कते हंसी मजाक ही ही रे हाँ हाँ रे भ रहल छै। साली बेचारा गिंजन केने छै त एकदम जीजा सबके जीजाजी जे बाप बाप को के बाबू शपथ खेने छथिन कि आटा के मूड़ी मचोड़ के रहबै। बस देख लियो केना गोलठिएने छथिन आटा मरैत रहलखिन हन सब तामस पीत जे छै से अढ़िए के आटा पर में झाड़ने छथुन। हे अहाँ के बहिन के बियाह में जे गेल रही हां तो मोटका हाथी जे गेट पर आयल हमरा की भेल कि दूल्हा उहे छी हम ओकरे गोर ला के चलि एली जीजाजी। बता छी अहाँ ठीक है ना हमरा भेल कि अहाँ के बहिन के साया ओ हाथी के पुतला भेलै लोक हवा द के फुला के ओकरा खड़ा क दै छै गेट पर ना कहलकै कि जे ओने करिया गेंडा है अथी ओकर की कहै छै शोभिया के घर वाला हमरा भेल शोभिया तकर भाती छी है बहिन हिनकर, हिनकर बहिन। केहन बात अहाँ करै छियै? हमरा भेल की जोकर घर वाला कथी नाम है? कथी के? सुनैना है भक सोबिया के आगे सुनैना। हाँ हे हमरा भेल की सुनैना जाय के और घर वाला छी हम ओकरा गोर दुनू हाथे दुनू हाथे। एगो आदमी कहती है उ त हाथी है, हाथी को गोर लग। हम कहली जा दूल्हा के खोले त हाथी डरा गेल हमरा। चलू श्रोता बंधु देख रहल छी हंसी मजाक चलि रहल छनि हिनका सासुर में। आब मछली तैयार छै, आटो सनायल छै इम्हर। आब ई सब रोटी बनौता आ रोटी मछली खेता। हाँ बस एहना वीडियो के अहाँ सब देखैत रहू। वीडियो के देखला के बाद केहन लागल ई कमेंट में लिख के जरूर भेजब। लाइक शेयर और सब्सक्राइब करना नहीं बिसरब। एहिना रंग बिरंगक हंसी मजाक चुटपुटिया और चटकदार वीडियो देखऽ के लेल एहि चैनल के सब्सक्राइब करब जरूर, ताकि हिनकर सबक नया नया video, comedy video, blogging video और लाइव वीडियो सब अपने सब देख सकब। इएह के साथ फिर मिलब आगामी एक नया वीडियो लऽ कऽ। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट सँ सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।